मनिहारी का भेष बनाया, हम तो एलता काजर बेचने आया। मनिहारी का भेष बनाया, हम तो एलता काजर बेचने आया। मेहरबान कदरदान सहरबान आ गया है आपके गांव में, आ गया है आपके गांव में चुनालाल मनिहारी वाला। आइए आइए लीजिए, अरे काजर लीजिए, सेनूर लीजिए, टिकली लीजिए, बोरिंग लीजिए, कान मका झुमका लीजिए, मारिए ठुमका ठनाक सन। अरे आइए आइए, अरे शहर से सस्ता आपके गांव में चुनालाल मनिहारे वाला देगा। जल्दी से आइए हमारे साइकिल के पास, और लीजिए रंग बिरंग के टिकली है, सेनूर है, एलता है। आइए आइए मंगलसूत्र हार लीजिए, आइए बच्चे के लिए ड्राडर लीजिए, अपने सैं के लिए ड्राडर लीजिए। आइए आइए, सैं के मन खुश करने के लिए रंग बिरंग के सामान है। बोर्लिंग लगाइए, अब गोरा हो जाइए। कितनों कारा काली काली मोगी होगा वो बोर्लिंग लगाएगा, फेर लगी हो जाइएगा गोरा गोरा। आइए लीजिएगा हो। आय अरे मंगनी में कतऽ बिकाय छै? आय आय नहीं लैके हा तऽ नहीं ले, मंगनी में लुटा दिए। कहै नहीं छै बाबा जी के बेल हाथे हाथे घेर। आइए नूरे टिकली अलता पेरंगा गोरंगा लीजिए। आइए आइए आए, रंग बिरंग के लॉल के लिपस्टिक है। आए आइए आइए आइए, आ सेनो टिकली अलता बर्लिंग गला के हार तिरंगा लीजिए। आइए मनिहारी वाला आ गया, आ गया आपके गांव में। हेयो मनिहारी के सामान वाला, हे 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 कत यौ। आपके घर के पास आ गया, आ गया मनिहारी। कोन हमरा घर के पास अली त क्या हुआ? आय थे कि कथी हो, की सब बेचै छियै? अरे देखते नहीं आए, रंग बिरंग का सामान सब है। लीजिए मंगलसूत्र लीजिए, श्याम बहुत मानेगा। ये गला के हार देखिए कितने सुंदर हैं। से तो बड नीक है के दाई के। हां दीदी, हाँ, बड़ यार। नीक है ये। अरे कहते ना है, आज है ब्लू पानी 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 पानी। इसी ये गाना में जो हीरोइन पहरे थे, हाँ। यही पहरे थे ना मंगलसूत्र, वो हमरे पास से ले गया था। अहाँ के पास? हाँ। लेकिन ओमे गाना पहने त नहीं रहे अथी गाना में। अरे आप गौर से नहीं देखा होगा, गौर से देखिए। खैर कोई बात नहीं। अरे पायल जो पहरा था हमरे वाला पहरा था। हाँ। उ सब पायल पहरबे कहाँ करे है। ये दीदी ई देखती ना छन्ना। अरे जितना लीजिए, चाय छानिए चाहे तारी से ई लेथिन? न ई कथी की रे अरे भाई? बोर्लिंग है, बोर्लिंग है। अरे कारी महीस के लगा दीजिए, गोरा हो जाएगा। ये दीदी ये काजर, ये अरे देखिए काजर लेथिन ना काजर। हाँ लै छियै ये कथी सब है देखाउ न अपने से, या केहन छी अहाँ? अरे अपन क्या सामान देखिएगा? देखबै है। या देखाउ देख- न कथी सब ये। ये देखिए रंग बिरंग के कत्थक रंग के एलता। ओ ओकर तो ढक्कन कंपनी पहले वाला से तो निकल जाए है। ठक लिया, कंपनी वाला ठक लिया। देखिए एकदम रंग बिरंग के एलता है, आप जो पसंद करिए नीक पसंद है करिए। कि ने? एकदम निपुल के है एलता। कहाँ ये ई तो बुझेबो न करे न हमे त कथी ले करब। अरे सेनूर अलता लीजिए, नहीं नीक है। से के सामने जाइएगा सेनूर करके, से बहुत मानेगा। लीजिए गे दो आगे टुकली तो बड़ नीक है। ये दीदी ये अरे ये सब रंगा टिकली देखिए। जा हरियर लिपस्टिक है। हरियर नहीं है। अरे हरा नहीं है, अरे ये लगाते देखने में हरा लगता है लेकिन लगाने में लाल लगता है। अच्छा लगाने के बाद सब एकदम सामान से है। आँख खुश हो जाएगा। ओए कथन कथी ई सब देखिए ये? साबुनदानी, साबुन रखने वाला, मारिए साबुन रख के कल पे रख दीजिए। हाँ। टान टान रहेगा वो, नहीं ते ओ। मटका मटका साबुन रहे चाहे पतर का साबुन रहे। अच्छा वो बिंदी कने निकालो ना एगो। अरे कौन सा बिंदी लीजिए, देखिए एक पर एक डिजाइन का बिंदी है, आप कौन सा पसंद करिएगा? आए या देखिए कौन ये जे सामान निक लगते से लेबै किया ना लेबै की। अरे लीजिए ना, आप ही और के लोग के लिए तो लाए हैं। हाँ देखिए। हाँ बुझलिए से सब तो हमरा देखिए गोल गोल है टीका। उ निचका वाला, ये निचका वाला ओमे जे 5 गो है से वाला निकालू ना। आ, 5 गो वाला लीजिए। या देखिए, देखिए अच्छा है ना? आय। बा, लेकिन कोनो खास कलर नहीं छै एमे। फट खास कलर नहीं है, बिका गया है सामान। दुकान दे साइकिल पर का सबटा सामान। अच्छा साइकिल पर का हाँ। सामान बिका गेलिया ए मगी आय क्या कर रहे हैं तू क्या कर रही है कहाँ कुछो कहलिए यो नीचा में छुट्टी करता है क्या प्यार में नहीं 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 उ हमरा प्यार में कनी गिर गेल छल तें दुआरे देख अरे नहीं गर्मी के मौसम है छुट्टियों काट लेता है एगो देह हाथ मजला निकाल दे दीती अहाँ ये दे हाथ मांजने वाला हाँ देखिए ये दे हाथ मांजने वाला है ये आप दे हाथ मांजिएगा इससे हाँ तो एकदम चिकना चिकना गोरा गोरा हो जाएगा दे हाथ। अच्छा लेना है एगो निकाल दीजिए तो निक रहते की? अरे 20 रुपया में देता हूँ अच्छा ओहि कात वाला ओहि कात वाला निकालो ना ओहि कात वाला ये दीदी क्या खोलते उ हैं, वाला खोलते बिल्ली हैं। पर ई ई वाला ई सिंदूर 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 पसंद करिए पसंद करिए जो लेना है पसंद करिए छोड़ दियो छोड़ दियो बड खर खर करे आने में तो देह हाथ छिला जात क्या ये बात बहिन, करते हैं की? मैडम अहाँके कुछ मन पड़ल नीक लागल अहाँके हमरा कोनो सामान नहीं निकलो अरे काजर लेना है आँख में कजरा लगा के केस में गजरा सजा के नहीं जो गोर बिजली गिरा के अच्छा छारा सबके दीवाना बना के आँख में कजरा लगा के केस में गजरा सजा के कहली की है हमरा कोनो सामान देखत नीके नहीं लगे है एगो कंघी चक्कर बड़का दांत वाला रुक ना यार रुक ना रुक ना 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 ये आज देखिए कोनो ये सामान वाला आपको पसंद है आय ये सिंदूर देखिए सिंदूर हाँ एकदम सिंदूर है घोरुआ सिंदूर है अब का एक बार लगा के दिखाओ तो कनी अरे क्या लगा के देखे मैडम देखिए हम सब तो बेचते रहते हैं देखिए कितना सुंदर है। हाँ ये दीदी बड़ नीक देखिए है ना ले लिया है, लै छी ये ई मार दीजिए एक बार लोलो में तो लोलो चमक जाएगा जे देखबै सोना लेके चाहिए हाँ। लीजिएगा मैडम बा उ घरुआ सिंदूर कोई शुद्ध नहीं होई है कि हम सब उ वाला सिंदूर लगबै छी अरे तो सुखो सूखा वाला। सिंदूर है ना ये देखिए ये छोड़ दियो नहीं लेब नहीं लीजिएगा नहीं कोनो कैसे सामान कैसे नहीं पसंद आदमी पड़ल सब आ हमरा जाता के है। सामान ने कोनो नीक ये त की करू हम लऽ कऽ कोनो सामाने नहीं नीक कोनो अरे नीक लागल काहे तऽ नहीं नीक रहेगा? किया कि हमर बहिनो के बियाह है तऽ ओहिमे साँठ में दीतियै तऽ नीक नीक सामान न अरे देबै कहिए ना ऑर्डर दीजिए कैसा सामान चाहिए हम पहुंचा देंगे आपके ए घर पे। बड़का बड़का फेर लबरी बड़का बड़का पाउडर बड़का बड़का तेल सब चाहिए आ वो अहाँ के पास आ, हेबे नहीं है तऽ पाउडरो हम है 5 ना? रुपया वाला सामान तऽ नहीं देबै अपन बहिन के देबै तऽ छोड़ ओरिजिनल दियो सामान छोड़ दियो छोड़ दियो छोड़ दियो नहीं ले लेबै लेब। जाओ तो ठीक है ये ठीक है बहिन चलू कोनो सामान नीक नहीं लगलै चलू चलै छी चलै चलू ना चलै तोरी बा येलो कलर के ई हार छलै से कतऽ चलि गेलै ये बहिन चलू ना ये चलै चल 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 चलै छी रुकू ना चलै छी रुकू रोपा ई टिकली के पात छलै भरल छल्ला लेकिन कहाँ पार भऽ गेलै गे मौगी गे गे सुन कथी कहै छी ई की तू चढ़बै छी रे? है जा कहाँ कुछ चप्पल में देखै छलै चप्पल में कांट छलै गड़ल चप्पल देके चलिए हाँ अरे देखिए वो यहाँ पे चलू ये चलू वहाँ से है छुआई है क्या है मौगी कथी है सुनिए है मौगी है इधर आइए है, कथी होला इधर आइए छोड़ दे के बेइज्जती कर देंगे हम अभी कथी के बेइज्जती है बेइज्जती कर देंगे कथी के बेइज्जती है कथी के बेइज्जती कर अरे वो क्या पजियाई है पजियाई क्या है है कहाँ कुछ है दिखाइए है कहाँ कुछ है झूठो के कथी बेनंगन कर देंगे खेंदे बेनंगन कर देंगे कथी ला ये? हम ऐसे वैसे मर्दावा नहीं है समझे कि नहीं आय। केहन ओहन छै बुझै छै हम केहन छी अरे तोरी बहिनी ये देखक मौगी के पेट में भाई कंघी खोस के चलैया आय। ये है बुझा हमर घर में छलिए कखै हाय, छलिए केस नहि मौगी है यो नहीं के भीड़ देखाई हो तोरा आय। है ये नहीं देखा ये नहीं देखा है है दिया तोरी बहिनी ये देखा के वार्निंग वार्निंग सबटा लऽ के पार भऽ गेल आय। धर भैया के नीक सब गे गे धोतिया के बेटी गे गे निमझानी के बेटी गे बेटवा दाई गे मंगजरनी गे चल, चल, हे, सुन आय हाय हाय सुन, सुन, हाय, हाय, सुन इधर। रुको हाय बेनंगन कऽ देबो सबके हाय, कथी के सारा पुरखा के कथी के- सारा के धरा फिर गए ए बउआ आय कथी काहे लागोला है कथी काहे लागोला ए, ये दोनों मौगी हमको सामान चुरा लिया हाय ई मौगी सामान चुरा सामान लिया चुरा लिया है नहीं इधर आ, बाबू झूठे हाय। इधर आ पहले सामान हमारा पूरा कर दे है कौन सामान कौन पूरा सामान करे कौन दे। सामान हम कथी करिए ए मनिहारी वाला हाँ रे ई हमर दुनू पुतौ भेलै आय आ तोर सामान चुरा लेलक का अरे तोरी बहनी ये आप दोनों का पुतौ है अरे ई हमर दुनू पुतौ हुआ रो भाई बाबूजी घर के काम करे करे के चलू हाय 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 सुन अखनी हमरा पूर्वा से कराब दिया पूर्वा से कराब दिया कथी के? बात हकीकत है कि देखू झूठ ना है हमर हाथ धल के मर्दबा या, हमर हाथ धल के देखू अरे हाथ धरेंगे इसको तो बेनंगन कर देंगे बेइज्जती करेंगे पंचायती बैठाएंगे यहाँ पे मारेंगे सीधे मुंह फुला देंगे सीधे सीधे मुंह फुला देंगे हाय दीजिए। अरे हम सामान मिलाने दीजिए। सामान मिला। आप सिर से गप कीजिए, हम गार्जियन है ना, हमको कहिए आप। है, ऐसा ही गार्जियन है आप। हैं? दोनों मौके का कहिएगा सामान चुराने के लिए। देखिए तो ये सब चुराया था। हैं? ये सामान चुराया था। हाँ, ये मोटकी मौकी। हम है? नहीं। यार खानदान का छिया ये? हम कहाँ? कोन खानदान का छिया? हम नहीं। आय, ये छिचा बिछाया रखै छी। नहीं। यहाँ कहिया देखिए। से दुनू मौगी के स्या गेलै हन पंजाब, कहिया से ई- ए बाबा, इधर आइए, इधर आइए। खैओम की धन है यहाँ से, खैओम की? अरे इधर आइए बाबा। हाँ। यहाँ पे देखिए दूगो हार था टांगा हुआ, एगो हार पार है। हाँ। अरे हे, वही तो कहली ना आज ब्लू है पानी, पानी वाला में देलिए हार। अरे ब्लू वाला तो हेबे है, लेकिन येलो वाला जो है था वो कहाँ गया? हाँ। हमरा की पता कहाँ गया। ए अहाँ पहिले अपन माथा स्थिर करू। अरे ये देखिए, देखिए बाबा, अरे देखिए आपके सामने में बा। देखा ना। हाँ। और होगा ये मोगी सब चुराने। क्या लूही खानदान के छी यहाँ से? है मोगी। आँय? हाँ? क्या लूही खानदान अगर के छी? बेइज्जती नहीं आप करवाना चाहते हैं तो चुपचाप सामान निकाल। हाथ छोड़ के बात करू। नहीं आप। हाथ छोड़ के बात करू। अरे मन होगा तो हमरा आप से बुरा- सारी खोल देंगे सबका। सॉरी खोल देबै, सारी आय, खोल आय, देबै। सारी खोल देंगे। आय, केहन बात कहे? केहन बात बताए, केहन बात बताए? है, आय, बाबा बेसी बाजिएगा तो सोजे लाली पकड़ लेंगे। सीधे हम ठोठिया देंगे। रोटी पकड़ कर सीधे सीधे मुंह- ठोठिया देंगे हम। मुंह का नकवा सा आय। चेंज कर देंगे। आय। तू तो कहते छू देगा, तू मसारी खोल देगा अरे रे। ये छुएंगे की सारी खोल कर तेलंगन कर देंगे। हाय, सुनलखिन, सुनलखिन। यहाँ देख, यहाँ देख, देखिए। बाप रे बाप। देखिए। ए, और ये नाव मुर्गी सब हंसा चुराया देलक होगा। ई। और चुराया होगा। बउआ से हमर है। नाव हंसा देलक। वर्धमान से निकाल ले। कतऽ से? नहीं तो हम जहाँ तहाँ हाथ धो देंगे। ए, कथी निकालिए? कथी काहे के कुछो? ये है कुछो? है। नहीं है। केहन छी अहाँ? ये लूही बड़ा यहाँ का नहीं है। छी का? ये लूही बड़ा। क्या है जी? देखा तो, देखा तो। दिमाग नहीं आके। या देखिए, देखिए कहाँ कहाँ चुराया है। हाँ। मौगी है इसीलिए हम छोड़ देते सामान हैं। निकाल कर दिया ना नहीं तो बाहर। हम हाथ घुसिया देंगे, सोचिए। निकाल के। हाथ बाप घुसिया रे देंगे। बाप। और लाइए। आप ये नहीं है कुछो। इतने शौक है तो संग किया ना फोन आप नहीं, करै आप छियै? नहीं है कुछो। जे कोई मनिया है। भेज देतै। निकालते हैं कि नहीं निकालते हैं? निकालते हैं कि नहीं निकालते हैं? है मोगी गोरकी हे? निकालो। हे? नहीं तो जहाँ तहाँ हम हाथ घुसा देंगे तो फिर देखिए बेइज्जती हो जाएगी। आपने कुछ नहीं। मोटकी अपनो पकड़ल, हमरो पकड़ल, मतलब थोक लोला का थोड़ दो हम। या, पकड़ा गेलियै? या भाई साहब। हाँ। बौआ, बौआ आब की करबै, की करबै आब? हमर पुतौह सब लुहिए वाला काज कऽ देलकै तऽ की करू? बात के खत्म करू। नहीं, और बात- सामान है, और सामान है। आप नहीं है। जे हम सामान देखा है दे- से निकालि कऽ दियौ। चुपचाप कहिए तो नहीं, दे आप सामान को- दे दे नहीं तऽ फेर बात आगाँ बढ़ि जेतै। नहीं और सामान आप बाप नहीं। रे बाप। आप कुछो ए, नहीं है। इएह से कहै कि सैन लगे मौगी सबके नहीं रहै है तऽ मौगी सब उमकैत रहै है, उमकैत रहै है। बाबू आँय? आप सामान नहीं, चलो अरे दीदी। कहा है? निकालते हैं कि नहीं? सामान, हाँ, सामान दियौ निकालते ना। हैं कि नहीं? सामान दियौ ना, सामान दियौ। नहीं है कुछ बाबूजी। पता नहीं है कहावत में हमर सैया भेलै कत बलवा, हम त नंगटे नचबै, नाव हंसाय नंगटे वाला नचबै, छी अहाँ सब, नाव हंसाय वाला नंगटे छी। नचने के लिए तैयार हैं आप लोग। हाँ, दियौ। निकालिए सामान। बाप रे बाप। बाप, ए शौक जे है अरे चोरी के चोरी धंधा करे। करे वाला हैं? मौगी सबके देखिए कितना बड़का शौक है। एलता कोई मौगी चोराता था, आ कोई मौगी पाउडर चोरा लिया, कोई मौगी, अरे बा हम्म? ये मंगलसूत्र हैं? देखियौ तऽ, देखियौ तऽ केहन केहन भाग। शौक हैगा सबके, केहन सुहाग शौक के हैगा। सामान चुराया जाता है, चुराया जाता है, यही काम करते हो। बौआ हे, इज्जत बचाओ, हमर इज्जत बचाओ। है क्या इज्जत गाँव बचाएंगे? घर में ई सब बात नहीं अभी करबै। जाते हैं सबको हम कहो के अपन से बैठवाते हैं आप। ए देखो बौआ, हे, हे, ए की करबै, की करबै? देखियौ जहिया से एकर दुनू स्या, दुनू के स्या गेलै हन तहिया से बुझियौ हम बकरी नहीं तऽ जे है रोमैत रहै छी दुनू के, हे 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 कहैत रहै तैयो बिरारी चढ़ि जाइ, बुझलियै? आँय? अरे अब की बिरार करबै? चढ़ जाता है तो इसको खुटस के रखिए, खुटस के रखिए। अच्छा ठीक है, ठीक है, हम नहीं तो खुटैस दूसरा के के जात वाला तो बहुत बेइज्जती करेगा। अच्छा ठीक है, ठीक है, ठीक है, हम खुटैस के रखबै, लेकिन हे ई सब बात नहीं केकरो कहबै। अहाँ जे कहि देबै तऽ हमरा बड़ लज्जिया होतै। ई ढोराइपुर के हम कहबै का छियै का, बुझलहुँ? आ लोग सुनतै जे ढोरा बुढ़वा के पुतहु एहन लक्षण करम के है तऽ नाव हंसाइत होत कि नहीं होत? अरे हंसारत होगा तो आप समझाइए ना पुतहु के, समझाइए ना कि लूही वाला काम नहीं करे। हाँ। कान खोल के सुन लिया, यदि अहाँ सबके घर में रहे के है तो ई लूही वाला काम छोड़ो, बुझली कि नहीं? नहीं तो घर में रहे देब, नहीं तो गाड़ी धरा के सबके नैहर भेज देब। अरे बाबा आप ही सोचिए, हम लोग आते हैं 2 रुपया कमाने के लिए, हाँ? आ गांव घर के मौगी सब ऐसा काम करेगा तो हम सब कमा सकेंगे। निस बौआ, सही बात कहै छी। अहाँ गरीब आदमी छी, दू पैसा कमाए दुआरे जे गांव घर में छिछिया रहली हन, बौआ रहली हन। जब दू गो रुपया नहीं कमाएंगे तो परिवार कैसे चलेगा? कैसे चलेगा बाबा, आप ये बताइए। अच्छा जाओ जाओ, गलती भ गेलै, गलती भ गेलै का। चेता दीजिए इस सबके, ठीक है। चेता दीजिए। हम ये क्या छोड़ वो करते हैं, नहीं तो हम छोड़ते नहीं। जाओ बाप। बुझिए तो सब्सक्राइबर बाबू अपने सब हैं, कैसा कैसा लोग सब रहता है गांव घर में। चोरनिया मौगी सब सुहाग के सामान चुराया जाता है, हो चुराया जाता है। आई मौगी सब चुरा लिया सामान है। अरे हम लोग गरीब आदमी हैं, गांव घर में घूम फिर के अपन सामान बेचते हैं आ 2 रुपया कमाते हैं, आ तब परिवार हमारा सबके चलता है। ऐसा काम करेगा तो कोई भी अपना बिजनेसमैन आएगा गांव घर में ऐसे बेचने के लिए? हाँ? कोई आएगा? तो दुआरे कहते हैं जे मौगी सब गलती किया है वो गलती आप लोग नहीं करिएगा, नहीं करिएगा, नहीं तो बेची को बेची हो जाएगा, आप बेनंगन का बेनंगन हो जाइएगा।